प्रणाम सब गोटे के। जागू मैथिल के माध्यम से हम शिवम कुमार चौधरी आइ उपस्थित छी अपने सबके बीच में घूर तरक गप लऽ कऽ। ताहिमे हमरा सबके संगे किछु आदमी छथि घूर तपैत। ई पूसक जे मास छै ठण्डी, एहिमे बुझू घूर तरमे बैसलासँ बड्ड आनन्द आबै छै, खास कऽ शीतलहरीमे। तऽ सब गोटेसँ बातचीत करै छी, ताहिमे हमरा सङ्गे एखन मानि लिअ हमर सबके खास आदमी जुड़ल छथि आओर हिनकासँ बातचीत करी। बौआ जी नमस्कार। नमस्कार, नमस्कार शिवम बाबू, नमस्कार। कहलहुँ जे एखन जे ई ठंडा चलि रहल छै, ताहिमे ई घूर तरमे अपने सब गोटा बैस कऽ जे आनंद आबि रहल छै, एकर बारेमे अहाँके की विचार? की कहू, ई पूसक मासे होइए अनमोल। अहाँके एहि अनमोलके तऽ कोनो वर्णने नहि यऽ। आ तखन रहलै घूर, घूर तऽ बुझू जे ओ पोठी माछ आ मड़ुआ रोटी रहल आ भोजन जे एहिपर चलए आ बहुत आनन्दमे अहाँके भगवानके जे एहने मौसम रहए आ अहिना घूर तापी आ सब लोकनि जे छै आनन्दमय मंगलमय मनाबैत रही अहाँके। आर हम की कहू, ई मधुर छोड़ि कऽ मधुर वाणी, ई तऽ लड्डुओसँ अहाँके मने लाजवाबके ई मौसम अइ। अहाँके घूर तरका आनन्दे अलग ढङ्गके होइए। ई शीतलहरी के बारे में चूंकि आइ 3 दिन से जे देखै छियै जी जी जे आदमी 5 डेग नहि देखा रहल छै, ताहि के बारे में अहाँके की कहना अछि? ई जे 2 डेग आ 5 डेग नहि बढ़ि रहल अइ, ई तऽ अहाँके कहावत छै अहाँके रुइए कि दुइए, नहि बुझलहुँ तऽ नहि देखाइए तऽ कोनो मतलब नहि। सीरक ओ होइ रहै आ ओहिठाम कुटुर मुटुर चटर पटर दैत रहियौ आ लहकदार साइर होइत सरोज होइत आनन्द लैत रहू। एहन मौसमे ने अहाँके कहियो भेल, एतेक सुन्दर ई मौसम नहि देखा दियौ, जाय दियौ दुनियादारीके, नहि बुझलहुँ। आर की कहू एहि विषय? मतलब ई घूर जे छै से एहि घूरके की आखिर विशेषता रहलैए? चूँकि अपना मिथिलाञ्चलमे घूरके बड़ पैघ महत्व छै। आहा, नहि छै। एहिठमा मानि लिअ कतहु भी अहाँ एकटा चीज देखबै जे कतहु भी घूर करबै तऽ ओहिठमा अहाँ ई देखबै जे 5 आदमी 10 आदमी जी जी आबि कऽ बैस कऽ ओहिठमा कर बैसै छथिन, आगि तापै छथि, बातचीत करै छथि। एकर घूरसँ आखिर केहन प्रकारके स्नेह हमरा अहाँके बुझना जाइए, ताहिके बारेमे किछु अपने वर्णन स्नेह तऽ ई भेल अहाँके जे ई शरीर भेल अहाँके अनमोल आ ठण्डासँ बचावके कारण। मानि लिअ हमरा लोकनि तऽ बाहर परदेशमे छी, घर पर रहितो तऽ घूर नहियो तपितो कोनो दिक्कत नहि छै, लेकिन जहने परदेशमे छै ई घूरके तापऽके जे छै से इच्छा होइत रहै छै जे कने गरम शरीर रहए आ आनन्दमे से जीवन बिताबी, जे ठण्डा नहि मारए, ई नहि हुए, ओ नहि हुए, मने सुरक्षाके लेल ई अहाँके मनोरञ्जन छियै। एहिठाम अहाँके चलैत रहै रङ्ग बिरङ्गके अहाँके पकवान, तिलकोरा आ कुरकुराबैत रहू अहाँके आ मजा लैत रहू आ सब गोटा जे छै से आनन्दमे से समय काटैत रहू। घूरके तऽ आओर विशेष वर्णन किछु कहले नहि जाय, ई घूर तऽ से भेल अहाँके अनमोल रतन। आर की कहू, आर एहिपर अपने विचार कऽ के कहियौ आओर किछु विशेषता। जी, एखन बात करै छलहुँ हन श्रीमान बौआ जीसँ आओर हमरा सबके सङ्गे जुड़ल छथि से किछु विशेष दूरसँ व्यक्ति छथि, दूरक व्यक्ति छथि जे एहिठमा काज करबा लेल आयल छथि आओर काज करै छथि, रोजगारके लेल रोजगार करै छथि। आओर हुनकासँ बात करै छी। जी, अहाँके की नाम भऽ गेल? नमस्कार सर। अहाँके नाम की भऽ गेल? राजेंद्र कुमार दुबे। राजेंद्र कुमार। ओना हमसब हिनका मतलब एकटा नीक नाममे तिवारी जी कहै छियनि। जी, अहाँ सबके जे छै से दिसन घूरके की विशेषता छै? चूँकि हिनका मैथिली नहि बाजऽ आबै छनि तऽ तैयो ई कोशिश करता मैथिलीमे बजऽके, तऽ अहाँ सब दिस घूरके की विशेषता छै? घूर के विशेषता है बैठ के अलाव तापते हैं ठंडक में। ठंडक में तापै छै, यानी ई देखल जाइ छै जे हमरा सबके जेना मिथिलाञ्चलमे घूर केलहुँ, ओहिठमा जे बैसलहुँ तऽ मानि लिअ 5 आदमी बैसै छै, तऽ अहूँ सब दिस अहिना होइ छै? हमारे इधर भी यही होता है, 10-5 आदमी बैठ जाते हैं, घूर तापते हैं। मतलब ई ठंडीमे जे छै से घूर एकटा जीवनके सबसँ पैघ रक्षक मानल गेलैए। एकदम एकदम सत्य। ई बात एकदम मानि लिअ सब गोटे जनै छी जे ई ठंडीमे आगि जे छै से जीवनके सबसँ पैघ आधार मानल गेलैए। आ ताहिमे ई शीतलहरी, शीतलहरी बुझू मतलब समय जे चलि रहल छै ताहिके बारेमे की कहू अपने सबके। हमरा जे बुझना जाइए कतेक दिनक बाद एहन शीतलहरी जे छै सामने एलैए। भोरमे सुति कऽ उठै छी तऽ लगैए जेना जे एक अछाड़ बारिश भेल हुए, पानि भेल हुए, ठीक कहलियै, रोड पर मे से नतीजा नजरि अबै छै। आइ भोरमे घरसँ निकलल छलहुँ, सुति कऽ जे उठलहुँ आ रोड पर निकललहुँ, नहि पूछू, हमरा तऽ भेल जे रातिमे पानि भेलैए। अयो काल्हिओ गेल छलियै फतलुआ दिस तऽ देखलियै अहाँके बीच बीच रोड पर अहाँके चौक चौराहा पर घूर लागल अहाँके। आ सरकार सेहो आदेश देलखिन हेँ जे ठण्डासँ बचऽके वास्ते अहाँके जे छै घूर करी, लकड़ी ई वन विभागसँ लाबी, फॉरेस्टके अहाँ रिक्वेस्ट करियौन जे किछु लकड़ी जे छै आदान प्रदान करथि, ओहिके तापी जरा कऽ आओर शरीरके जे छै से फ्री राखी। आ ओहिमे जे छै से शरीर स्वस्थ रहत तऽ किछु इम्हर एम्हर जे किछु महामारी सब जे एलैए, किदन कहै छै कोरोना, ई सब किदन किदन, से सबसँ लोक वञ्चित रहत। आ नीक नुकुत खाउ खूब आ आनन्द लिअ, घूरके मजा लिअ। आर की कहू हम। चलू, ई मतलब बहुत नीक एकटा स्नेहक गप कहलथि यऽ जे एखन सरकार जे छै से वन विभागके सेहो अथी केने छथिन जे जे सूखल लकड़ी होइ छै तकरा मानि लिअ घूरके रूपमे उपयोग करी, घूर कऽ कऽ तापी, चूँकि जीवनके निर्वाह करी। एहि दुआरे कि ठण्डीके एहन समय चलै छै जाहिमे कतेको आदमीके ठण्डा लागि कऽ सुनै छियै जे मृत्यु भऽ जाइ जी छै। जी जी, ई तऽ ताहिमे बड़का खास अहाँके कऽ खास कष्टमय कऽ छै। बूढ़ बुजुर्ग आदमी सबके जे छै जी से एहि ठण्डीसँ बचेबाक बहुत पैघ एकटा अथी छै। जी ताहिमे सबसँ पैघ आधार घूरके घूरेटा मानै छै। छी, जी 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 घूरके सर, मानै छी। जी सर, ठंड आओर बहुत हमरा लगै अहाँके संगे एकटा आओर हमर मित्र हमरा संगे जुड़लथि यऽ, एलथि यऽ हमरा की बगलमे, परिचय छै आओर हुनकर? हिनको से बात करी। जी जी, जी अहाँके शुभ नाम की भऽ गेल? हमर नाम भेल विपुल कुमार कमती। जी, ई घूरके बारेमे अपने की कहऽ चाहबै? घूरके बारेमे की कहूँ सर, ई तत शीतलहरी दऽ देने छथिन, बाप रे, तत ठंडा लगैया। सुबह उठै छी तऽ देखै छी शाम, आ शाम उठै छी तऽ देखै छी सुबह। हाथ तोरी। मतलब एहिमे भरि दिनके आ भरि रातिके कोनो अन्दाजे नहि लगै छै, कखन राति होइ छै आ कखन दिन होइ छै ने, ई जी कोनो पते नहि चलि पाबै जी छै। जी जी भरि दिन तऽ जे छै से अन्हारे रहि जाइ छै। जी सर। आ ताहिमे ई घूर आ ई बुझू ई तऽ घूर मतलब जीवनके जे छै से सबसँ पैघ एहि ठण्डीमे सबसँ पैघ आधार एकरा मानियौ हम अहाँ। हाँ सर, की कहब, इहे घूर लायके तऽ हम अहाँ एखन छियै, नहि तऽ ठंडामे कतौ जायब बौआइ लए। एखन लगनके समय चलै छै, बाराती लोक जाय आबै छै। बुझू मतलब एहन समयमे आदमी केना कऽ अथी करतै से नहि जानि। चूँकि अहूँ काल्हि खुना घरसँ एलहुँ या अहूँके पता चलल जे अहूँके कुटुमारेमे जे छै से विवाह दान छल, तऽ ई ठण्डामे ई विवाह दानके जे छै से ठण्डी केहन प्रकारके प्रभावित अहाँ अपने भेलहुँ या से ताहिके बारेमे कनि वर्णन नहि करू। एकदम आनन्द। एहन ठण्डा एहन लगन महादेवके कहै छियनि जे 12 महीना 36 दिन दैत रहथिन जे अहाँके खाउ नीक निकुत आ बाराती अटेंड करैत रहू। आ ई अन्हरिया धुन्धकलामे से निकलू थाहि थाहि कऽ, एहन समय होइत रहए आ एहने बर बरियाती अटेंड करैत रहै। हमरा बहुत आनन्द लागल, बहुत। अच्छा, एखन ओना लगनके समय चलै छै, ताहिमे हमरासँ अहाँ ओना बहुत सीनियर छी, बहुत बेसी अनुभवी छी, तऽ अपनेसँ बात करै छी। एखन मिथिलाञ्चलमे लगन चलि रहल छै आओर जी मिथिलाञ्चलके सबसँ पैघ श्रापके रूपमे मानियौ तऽ दहेज प्रथा छै। जी एहिके बारेमे चूँकि किछु दिन पहिले ओ जे अखबारमे सेहो देखने रहियै जे मानि लिअ पत्नीके घरसँ भगा देलकै तऽ पत्नीके काटि देलकै दहेजके लेल। जी ई एहिके बारेमे की कहबै? चूँकि एखन लगनके समय जी बहुत चारू कात जे छै से विवाहके शगुनके जी चर्चा चलै छै, भऽ रहल छै, तऽ एहिके बारेमे दहेज प्रथाके बारेमे अपने की कहऽ चाहबै? ओना तऽ हमरा लोकनि इएह सोचने छी जे कि जहिना बचियामे खर्च होइ छै तहिना बचबामे खर्च होइ छै, तऽ दहेज प्रथाके तऽ साफे मने मुक्त कऽ देल जाय समाजसँ, जे दहेज प्रथा चर्च खतम भऽ जाय। आओर कोशिश करैत बराबर जे कि लड़कियो सहयोग करथुन, जे कन्यादान होइ छै ओहिमे धर्म सेहो होइ छै, पुण्यके भागी सेहो बनता आओर बढ़िआँ जकाँ जीवन सुखी रहतै। हमर तऽ सएह विचार अछि। आओर सरकार सेहो अहाँके कहलखिन हेँ जेकि जेना नरेन्द्र मोदी भेला पी एम, ओहो एहिसँ छथिन वञ्चित जे कि नहि दहेज तहेज नहि लेल जाय, ओ बिहार होइ या अदर स्टेट कतहु होइ। दहेज बहुत पापक प्रायश्चितिक जे छै से ओ भागीदारी भेला जे दहेज लेलासँ। हमरा हिसाबे जे दहेज प्रथाके एकदम समाप्त पूर्ण रूपेण कऽ देल जाय, ई सब ठीक रहै आओर कन्याके कोनो असर नहि हेतै। एतेक पढ़बै लिखबै छै लड़कीके, ओकरोमे पाइ लगै छै आओर लड़कोके पढ़बऽमे पाइ लगै छै, दुनू तऽ बराबर भऽ जेतै। दहेज लेतै किएकि आधार की छै दहेजके? कोनो उचित नहि छै हमरा ख्याल। हमरा लोकनि मैथिलके छी, मिथिलावासी छी, तऽ इएह कहब जे दहेज प्रथा साफसँ साफ उठाव करी। दहेजके बारेमे जहाँ तक हमरा किछु अनुभव अछि ताहिमे पुरनका राजा महाराजाके समयमे ई छलैए जे हुनका ओ राजा महाराजा छलै, हुनका सबके सम्पत्तिके अभाव नहि छलै हँ, तऽ खुशी खुशी जी खुशी खुशी अपना बचियाके, अपना बेटीके खुशीसँ किछु किछु विदाइ करै छलै, जकरा आब जे छै से एकरा मानि लिअ अथीके रूपमे लऽ लेल गेलै जे नहि ई हेबाके चाही। जी जी अगर जे गोटे नहि दै छथिन जी। हुनका सबके मानि लिअ एहन प्रकारके आखिर ई सोचबाक इहो चाही जे जेना ही ओ कोनो घरके बेटीके जी। अहाँके लड़कासँ विवाह भेल हन तऽ आखिर ओकरा अहाँ पुतोहु नहि मानि कऽ अगर ओकरा अहाँ अपन बेटीके रूपमे मानियौ तऽ ई दशा नहि हेतै। देखऽ पड़त। जी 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 आ रहलै बात दहेजके, तऽ एकटा बहुत नीक कहै छै जे ओ अपना मिथिलाञ्चलमे कहावत छै जी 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 जे मानि लिअ पूत कपूत तऽ धन काहे को संचय जी आ पूत सपूत तऽ धन काहे को संचय। हँ नहि बुझलियै? मानि लिअ अगर बेटा अहाँके नीक अछि, बुझनुक अछि, जी तऽ धन ककरा लए जमा करू? बहुत बेटा नीक तऽ विचार। अपने कमा कऽ राखि लेत। जी आ नहि अगर पूत कपूत यऽ, अगर बेटा अहाँके कुपात्र यऽ तऽ धन ककरा लए राखब? जी बहुत नीक, बहुत नीक ई विचार। आ ताहि मामलामे जे मानि लिअ ताहि विषयपर जे छै से मानि लिअ बरागतके ई भऽ जाइ छनि जे नहि हमरा एतेक दहेज चाही तऽ हमरा दहेजमे मोटरसाइकिल चाही। जी हौ बाबू, हमसब तऽ ई देखै छियै जे अगर भगवान जे छै से भगवानके दयासँ माय बापक आशीर्वादसँ जे छै से 6 फीट लम्बा चौड़ा भेलहुँ तऽ आब अपनो हाथ पैर लारबाक चढ़बाक बहुत सुन्दर उद्देश्य। ई जे छै से मानि लिअ एकटा बहुत अथीवला बात भऽ जाइ छै जे दहेजके लेल ककरो लड़कीके अहाँ हत्या कऽ दै छियै, जी घरसँ भगा दै छियै, ओकरा मानि लिअ सहीसँ नहि मेंटेन करै छी। मेंटेन करै जी। छियै, मतलब देखरेख नहि करै जी। छियै। ई बड्ड तकलीफक गप अछि। जी एहि विषय पर मे जे छै से एकरा केना तऽ कऽ कहू? सुधारबै हमही अहाँ ने, जे एकर विरोध करियौ, एहिपर आन्दोलन छेड़ियौ जे ई कार्य जे छै से नहि हेबाक चाही, दहेज प्रथा नहि हेबाक चाही। मतलब एकोटा दिनके एहन अखबार नहि अबै छै जी। एहि समयमे जे देखबै जे मानि लिअ ओहिमे दहेजके लेल केओ ककरो बेटावला छै से पुतोहुके भगा देलखिन, खून कऽ देलखिन। यौ ई सब 5 दिन पहिले देखने रहियै, 4 दिन पहिले विवाह भेल छलै आ ताहि कनियाके जे छै से कचिया हाँसूसँ काटि कऽ मारि अरे देने राम छलै। रे, ई सब दहेजके लेल। अन्याय नहि कहू भेलै? ई सब घोर अन्याय। ई सब घोर अन्याये ने भेलै? जी एहिपर सरकार कोनो एक्शन लै छथिन? एहि विषयमे सोचै छथिन जे ई किया भऽ रहल छै, एहिपर कार्रवाइ कयल जेतै, एकरा पनिशमेंट ओहि व्यक्तिके देल जेतै जे दोसर व्यक्ति जे छै से एहि रूपेण जे छै से नहि कार्य करतै। ताहिपर हमही अहाँ ने जे एक्शन लेबै, आगाँ किछु बात बढ़ेबै। सही आ बात, नहि सही करबै तऽ कहलहुँ हँ अहिना जे होइत रहतै। कोनो भी चीजके मानि लिअ उठाव, जी जकरा उठाव कहै छै, मानि लिअ ओ तऽ हमही अहाँ ने करबै। अगर हम अहाँ तत्पर रहबै तऽ ई तऽ काज ई काज घटना नहि किया हेतै। हेतै? एहन प्रकारके घटना हेतै किया? नहि, अपने एकदम ठीक ई कहलियै। घूर तरमे बैसल छी, सब रङ्गके गप होइ छै। किछु नौजवान सबके सेहो आइ देखने रहियै। जी तऽ मिथिलाञ्चलमे एगो सबसँ पैघ मुद्दा आब इहो उठै छै, बेरोजगारी। हँ ई बेरोजगारी बहुत पैघ एक, चूँकि अपना मिथिलाञ्चलमे रोजगारके नाम पर छै की जी उद्योग सब जे छलै, जेना अयो पूरा दुनियामे नामी छल हन बिहारक खादी। जी ओहो उठाउ। खादीके नामसँ बिहार प्रसिद्ध छल, आब ओ कतऽ देखै छियै? सब सब खादी सामान। भण्डारमे जे छै से खादी भण्डारक घरमे। अरे हम अहाँ जे छै से मानि लिअ मकान पर मे अगर पीपरके गाछ, बड़क गाछ जनमि जाइ छै जी। तऽ अशुभ मानै अशुभ छियै ने? मानै छियै, जी। आ ताहिमे जे छै से बड़का बड़का गाछ, ओ जी। भरि पाँचमे नहि अटै छै तेहन तेहन गाछ सब जनमि इएह गेल। सब दुर्भाग्य सरकार भेलै ने। कतऽ ध्यान देने जी छै? कतहु नहि। एखने देखियौ ने, या 2020मे चुनाव भेलैया, जी 20 गो मे सँ दरभंगामे 10 गो मे सँ 9 गो सीट एनडीए के भेटलैया जी आ मधुबनीमे 10 गो मे सँ 8 गो सीट 8 गो एनडीए के भेटलै। जी मतलब अगर मिथिलाञ्चलसँ एनडीए के बढ़त नहि भेटतै, जीत नहि भेटतै, 19 सॉरी 17 गो सीट नहि भेटतै सरकार तऽ जीतै? सरकार केना बनि? जी से सरकारके से कोनो छै? सरकार बनलै हन मिथिलाञ्चल लए कऽ सरकार बनलै, आ ताहि मिथिलाञ्चल पर कतऽ छै ध्यान सरकारके? एगो सब किछुके अगर छोड़ू तऽ हमर मैथिली भाषा कतऽ देखै जी। छियै? नहि, एहि सब पर आँय यौ, विचार कयल जाय। एकटा चीज देखियौ जे माननीय श्री अटल बिहारी वाजपेयी जी जी अष्टम सूचीमे अपन मैथिलीके नाम देने, जी लेकिन गौर कऽ कऽ देखबै जे जतऽ 2-4 आदमी अपन मिथिलाञ्चलोके जी। रहता ततऽ हिन्दीमे हिन्दी गप भाषा करता। बाजै जी। किया यौ? ओ दुर्भाग्य छै। ओ दुर्भाग्य छै। हमरा हमरा मिथिलाके अहाँके दुर्भाग्य घर छै। आङ्गनके भाषा अछि। जी हम अहाँ घरबैया छी, जी अपना घर आङ्गनके भाषामे बात करब। जी ई जहिया वाकिफ भऽ जेता जनता जे हमर ई मैथिल भाषा छी, अपन छी, अपन घर छी, अपन जन्मभूमि छी, तहिया अहाँके ई मिथिला जे छै से एकदम अहाँके नीकसँ नीक जगह पर चलि जेता आ सारा व्यवस्था अहाँके फिट भऽ जायत अहाँ। लेकिन ई छै नहि, सोचे अहाँके गलत जा रहल छै ने। नहि तऽ आब तऽ मानि लिअ आइ जे छै से एहि घूर तरमे सब गोटे आइ एकटा शपथके रूपमे लै छी जे हँ, अगर मानि लिअ जे आदमीके मैथिली नहि बुझऽ अबै छै, नहि बाजऽ आबै छै। 22 साल पहिले दहेज नहि लेने रहियै हम, दहेजके विरोधी छी। आ 11 टा कन्यादान करेलहुँ से एकदम निर्लोभ आओर बिना दहेजके। आ कहलियनि जे अहाँके इच्छा हुए सएह करबै, एहिमे कोनो जवाब नहि, कोनो जोर जबरदस्ती नहि। हमरा सब भेलहुँ आदर्शवादी, हमरे एहन जे सब भऽ जैतै तऽ ई हाल नहि होइतै। सही बात नहि बुझलहुँ। कोशिश करै छियै जे एक दोसरोके कहलहुँ जे अहाँ आदर्शवादी बनू, कमसँ कम पैघ सन्तानके तऽ दहेज नहिए लिअ, एगो आगियो जे देत से ओ अहाँके धर्म नहि हैत। ई हमर सोच अइ। आ विशेष की कहू। अरे दहेजके मतलब तऽ भऽ गेलै, दहेज लेलियै यानी अहाँ तऽ अपन बेटाके खरीद जी कऽ रहल छी। जी जी। यानी अहाँ बेटाके बेटा नहि, ओकरा तऽ सामान बुझै छियै। बाजारमे जे भाव चलै छै ताहि भावमे ओकरा लगा शेयर मार्केटमे लगा, शेयर मार्केटमे लगा रहल छियै जे एहि लगनमे हमर बेटाके कीमत 3 लाख टाका, अगिला लगनमे 3.5 लाख टाका, इंजीनियरिंग केला तऽ 8 लाख टाका, आ डॉक्टर बनि गेला तऽ 15 लाख टाका। ई तऽ भऽ गेल अहाँके ओ आलू प्याजके रेट नहि, दाम नहि बढ़ैत घटैत रहै छै। ई मानि लिअ ई हमरा कदापि उचित नहि बुझना। ना ना, ई एकदम खराब से एकदम खराब मानि लिअ होइ छै। जी। तऽ एहिपर तऽ हमही अहाँ विचार करबै जे एवं प्रकारे एकर एकटा योजना निकालल जाय आ एहिपर जे छै से हर मोहल्ला हर बस्तीमे कहल जाय जे दहेज प्रथासँ मुक्त भऽ जाय। दहेज प्रथासँ मुक्त बार बार एहि चीजके रिपीट करबै तखने किछु सम्भव हेतै। आ वएह कहलियै शेयर मार्केट, आब तऽ मार्केटमे लगा देलकै, तेँ ओहि लड़कावलाके महत्व नहि रहै छै। गेला सासुरो गेला तऽ ओहिसँ मान सम्मान भेटै छनि, दालि भात आलुए चोखा भेटल, ओहिमे आनन्द रहै छथि। हमर बाबू तऽ लेला नहि 15 लाख रुपैआ, हमरा इएह जे 4 दिन चलतै 4 टाइम तऽ वएह बहुत भऽ गेल। ओहि पाछाँ सब बेहाल छै। एवं प्रकारे जे छै से समय आबि गेल। लेकिन हमरा अहाँ सोचियौ एहि विषयमे जे दहेज प्रथा नहि होइ, नहि लेल जाय। हम मिथिलावासी छी, मिथिलामे जे छै से हमरा अहाँके जे छै से मानि लिअ सबसँ पैघ अगर मानै छियनि किनको तऽ भगवान श्री रामके मानै छी जी, एकदम मैया सीताके मानै छी, राजा जनक जीके मानै छी। ओहिठिमासँ अहाँ आधार पर देखियौ ने जे ओतऽ कतऽ दहेजक बात चललै, कतहु नहि छै। अगर ओतऽ नहि चललै तऽ आइ अहाँ हम अहाँ तऽ हुनके संतान छी ने यौ, हमरे अहाँके ने पूर्वज छलथि हन ओ। तऽ अगर ओतऽसँ नहि चललै तऽ हम अहाँ किया ई चीज करै छी? एहि बात पर जे छै से ओ अथी हेबाक चाही, आदमीके अपना आपके जे छै से ओ बुझबाक चाही। से नहि बुझै छै, से नहि बुझै छै। आब से नहि, अगर से नहि बुझै छै तऽ हमरा नजरिमे मनुख मनुख नहि, ओ मनुख पशुसँ मतलब बदतर छै, एकदम बदतर छै। हुनका तऽ हमही आब जे छै से सुधारबनि, कहबनि समाजमे एवं प्रकारे जे छै बोलचालके भाषामे एनाहिए जे गपशप हेतै तऽ थोड़े शर्मिंदा हेथिन, शर्मिंदा होइते जे ओहो दोसरके कर, ओहो शर्मिंदा भऽ सकैए, एहन चांस जे दहेज प्रथा हटि जाय। हाँ बिल्कुल। अरे दहेज लेनाइ देनाइ कानूनन अपराध जी, बहुत बड़का सरकारके नजरिमे ई कानूनन अपराध छै, लेकिन तहुमे होइ छै चुप्पे चुप्पे। मानि लिअ ई सब तऽ कदापि उचित नहि होइ छै ने। ताहि दुआरे हम मानि लिअ समस्त जनतासँ निवेदन करबनि जे दहेज नहि ली नहि दी। आ अगर अहाँके सामने केओ लऽ रहल छथि या दऽ रहल छथि तऽ एकर जे छै से जानकारी पुलिस प्रशासनके एक बेर जरूर दी। ओ बड़का विषय वस्तु भेलै। हम बुझै छी जे ओहिसँ नीक उपकार किनको नहि होइ छै, ओ करी। और दोसर बात एकटा और मुद्दा एहि बीचमे उठेने छलहुँ यऽ जे मैथिली भाषा तऽ खास कऽ एकटा, हँ अहाँ दिल्ली गेलहुँ, बम्बई गेलहुँ, ठीक छै, एकटा चीज हम अहाँ गौर केलियै जे जतऽ दूगो गुजराती हुए या दूगो मराठी आदमी हुए या दूगो हरियाणाके आदमी या दूगो पंजाबके आदमी, गौर कऽ कऽ देखलियै यऽ जे ओ कखनो हमरा अहाँ सङ्गे जे छै से अथीमे बात करै छथि, ओ अपन भाषामे ओ दूगो आदमी बैसै छथि, ओ सब अपनामे बात करै छथि। हम अहाँ किया यौ, हम अहाँ एते अथी छी आ कि हमर अहाँके भाषा एहन यऽ यौ? बहुत सुन्दर अइ, मधुर अइ एकदम। हम तऽ एकटा माधव रायके बड़ी सुन्दर गीत रहै जी, जे अपन मातृभाषा मैथिल सब केओ बाजू आ चाहे रहू दिल्ली बम्बई या पंजाब कमाबू। कते सुन्दर कतेक सुन्दर ई लाइन छै। ई मतलब लाइन के अगर देखियौ सोचियौ तऽ कतेक नीक लागै छै नजरिमे। ई रसगुल्ला रस सब भी मधुर भेली अहाँके बानी। मतलब ई जे छै से सबसँ नीक हमर अहाँके भाषा अछि मैथिली, तकरे हम एकरा अहाँ हम बिसरि अहाँ बिसरि जाइ छी। ई कतहु हमरा अहाँके जे छै से उचित नहि बुझाइ। नहि। खास कऽ आइ अपना सब एहिठमा 5 आदमी छी, तऽ आइ घूर तरकमे एकटा अपना मोनमे जी शपथके रूपमे ली जे अपना आदमीमे जी जते भी आदमी छी मैथिलीमे बात करी। बहुत सुन्दर, बहुत सुन्दर। ई जे छै से एकटा चूँकि देखियौ ओ कहै छै जे बूंदे बूंदे तालाब घड़ा भरै भरै छै, तालाब भरै छै। अगर हम अहाँ 2 आदमी या जागरूक 4 आदमी जागरूक हेबै, ई 4 आदमीसँ 400 आदमी मिलै छथिन, ओ 400 आदमी जागरूक हेथिन, जी ओ बड़ा नीक लगतै। अंग्रेजो आयत सर तऽ ओ मैथिली भाषा आवाज जे छै से ओकरा नीक लगै छै, ओहो बाजऽके कोशिश करै कोशिश करै छै। हम हमरा लोकनि बजबै तकर बादे ओहो सिखतै अहाँके। आइ काल्हि हमरा अहाँके क्षेत्रीय भाषाके गीत सुनै छियै, वेस्टर्न बीट सबके आदमी जे छै चैनल सब पर देखबै जे छै से ओ सब अपन सबके गाना गीत गबैत रहै छै, आनन्द लैत रहै। आनन्द लैत रहै छै। हमरा अहाँ अपन आ हम मातृभाषोके अहाँ जे छै बिसरि से गेलहुँ। हमरा अहाँके नीक नहि लगैया। कहू ई दुर्भाग्य केहन छै, ई दुर्भाग्य भेल हमर अहाँ मैथिलके, लेकिन एकरा बरकरार राखू, जागरूक राखू। हँ, जागो मैथिल जागो जे छै से ई चैनल छै। हम एहि चैनलसँ बहुत खुश छी आओर कोशिश उम्मीद करब जे अहाँके मैथिल भाषा मधुरवाणी भेल, हमहूँ बाजब आओर लोकनिके कहबनि, ओ आओर दोसर गोटाके कहथिन, ओतेसँ एवं प्रकार एहिना जे छै एहिठिमा सँ कड़ी एकटा बनि जाइ छै। जी जे जी जी हम अपने संग मैथिली बजलहुँ, अहाँ हिनका संग बजलियै, ओ हुनका जी। संग। एहि बीचमे ई होइ छै जे अगर केओ तेसरो गोटा एता जी। ने तऽ ओ मैथिली सीखता, जी। हुनका सीखैके मौका भेटै मौका छै, भेटत। हँ, नहियो भेटत कोशिश करथिन, कोशिश करता। हँ, जे ई सब जे ई छै से ई बजै जे छै से छथिन। एकटा जीवनमे सबसँ पैघ सफलताके रूपमे भेटै बहुत छै बहुत बहुत जे कोशिश केला, जी, एक कोशिश कऽ कऽ सीखला। जी, 1 बीघा जे जमीन अरजता ओतेक एक शब्द मैथिल एहन मधुर वाणी छै जे ओ अरजनाइ एहिमे अहाँके मोजर भऽ जेतै। जी जे हम 1 बीघा जे ओ खरीदलहुँ से एकटा शब्द सिखलहुँ, आ एहिसँ तऽ कोनो बाते नहि छै। तऽ सएह गप छै। आ रहल ठण्डा मास, ई घूर तड़का तऽ अहाँ आनन्दे अनमोल छै अहाँके। हँ, कहै छै जे कोन दिन मास होइ छै ने, ओल जे खाय से चोरे खायके राजे, तऽ ई शीतलहरी भेल हमरा लोकनिके घूर। एहिठाम जे बैसलासँ अहाँके रङ्ग बिरङ्गके आनन्द लैत रहू आ एकदम जे छै से भगवानक भजन कीर्तन सुन्दर सुन्दर भाषामे गबैत रहू। आर की कहू, आर तऽ अपने कहियौ किछु आओर आगाँ। आब फेर जे छै से अपने सबके बीच फेर घूर तरक बात संग उपस्थित हैब जी। अगिला दिन। जी प्रणाम सब गोटे के। जागू मैथिल के संग हम शिवम कुमार चौधरी, कैमरामैन विपुल के संग। जी। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी।